करबै के मारतै के? हे, ओहिना मारतै छै माथा। कनी कला बैठबै, कनी कला दुनू गोरा गप करब के। बहुत लेट भऽ गेल छै। पढ़ना लिखना तऽ सब दिन छेबे के छै, चल। आब कते खाना रोकबो? या न। नहि, हम नहि जेबो के। या न, कनी कला गप करब दुनू गोरा, या न। देखी ने, कते लेट भऽ गेल छै से था छौ तोरा? टाइम नहि भेल सकरी छै, टाइम चल ओहिना। हम नहि जेबै। की भेलो से? या न। मोन एकदम हमर माय मारतै। की कोइ नहि मारतै, या न। तखनते से तू घिसिया घिसिया लाबै छै, हमरा कहै छौ हम नहि जेबो कहाँ। पढ़ि लिख कऽ की कर रे, की कर सकबै अपनो? बड़ करू तऽ एकटा जाहिर कर, तकर बाद किछो नहि। पढ़ना लिखना तऽ बुझै सब किछु। किछो नहि करबै हमरा। की भेल छै से तू तऽ बाते नहि बुझै छी तऽ कथी? कथी भेल छै हमरा कहबी तब ने हम बुझबै की भेल छै। अगर एना कोइ नहि छै, तू हमरा कहबी, हम तोरा कहबै तब ने। कहबऽ? हँ, कह ने। हमर बॉयफ्रेंड नहि छलऽ? हँ। बजर खसुआ, भरि राति सुतल छलियै, फोन 12 बजे राति कऽ नीने आयल छलियै, फोन नहि उठेलियै ने। आब तऽ से फोन नहि करै छै, हमरा एक रतना मन नहि लागै छै। हेबे करै छै ओहिना कि हमर बॉयफ्रेंड जे छौ ने। तोरा हेतौ बीतौ तब ने बुझबी। हमरा बीतै छै। हमर बॉयफ्रेंड जे छौ ने, 12 बजे राति कि 1 बजे राति कऽ जखनी फोन हम कए देबै, हम जखनी फोन उठा लै छै, एहन नीकसँ गप करैत रहै छै। सचमे हमरे बजर कतौ हमरा खसुआ देख लेतै, वाला दसो गोरा केहन भीड़मे छै। देख लेतै ने, अगर हमरा देख लेलकै तऽ ओ भए गेल। एक बेर हमरा से ताकबे करतै, एक बेर इशारा करबे करतै। हमरे कपार फूटल छै। होइ छै तऽ बियाह अपनो सब सबके जिंदगीमे जब सबके होइ छै तऽ हमरो हेबे करतै, तोरो हेबे करतै, लेकिन हँ, ओ प्यार तऽ छै। प्यार बहुत खुश, बहुत खुशी कए दै छै। जब प्यार ककरोसँ होइ छै तऽ ने ओहिना होइ छै, एक बेर झगड़ा वएह भेलै दुआरे फेर हमर मन खसल छै। कथी कहू, नहि हँसै लए नहि बोलै लए मन लागै छै। तू नहि बुझै छियै। टेंशन नहि लेना, अपनो छेबे केल छै। ल। ले, सुत, सुत ने। लेकिन एकटा बात कहबह? कथी? हम अपन बॉयफ्रेंड के बहुत चाहै छियै कि बहुते चाहै छियै। हम दिल नहि से ज्यादा, चाहै छियै, जान हम से नहि चाहै ज्यादा छियै चाहै तऽ छियै। हम नहि चाहै छियै, हमहूँ तऽ चाहै छियै, लेकिन ओ नहि बुझै छै ने तऽ। बुझतै ओ एक दिन जरूर। ओकरा पछतो हेतै जे हम जकरासँ प्यार केलियै ने, ओ हमरा लिए हमर जिंदगी छै कहि कऽ। कनि ना ओहिना होइ छै कि तोहर बॉयफ्रेंड की सब कहैत रहै छौ? हम तऽ कहबह। झगड़ा लड़ाइ ओहिना होइ छै। फेर देखिए, तोरा वएह उलटि कऽ फोन करतौ, देखिए तू। हमहूँ छोड़ि देबै, नहि करबै ने फोन। ओ करबे करतौ, हमरा विश्वास छै ने। प्यार प्यार होइ छै, लव लव होइ छै। छै, हमरे कपार फूटल छलै से। काल्हि ओकरा बॉयफ्रेंड से नहि नीके रहै। हेतै बियाह तऽ हम मरि जेबै खासो तोरा। सचमे? हम सच्चे हम मरि जेबै, हम आत्महत्या कए लेबै, हम ओकरासँ बियाह नहि हेतै तऽ। हमरा तऽ बहुत चाहै छियै हम ओकरा, जानसँ ज्यादा चाहै छियै, लेकिन प्यार एकेटा से करबाक चाही, जेना तू करै हमरा छी। जहाँ घरना झगड़े करैत रहै छै से। ओहिना होइ छै, जितना प्यार छै ओहिना झगड़ा हेबे करै छै। तखन जितना तोरा प्यार छै तोरा उतना झगड़ा नहि झगड़ा करै छौ, तोरा प्यार नहि छौ। होइ छै, हमरो होइ छै झगड़ा। कहियो काल तऽ एते झगड़ा कए लै छै, 2 दिन 3 दिन तक फोनो नहि करै छै, लेकिन हमरा रहले नहि जाइत रहै छै। हम एना से एक बेर मिस कॉल गेलहुँ, फेर ओना से हम तऽ करै छियै फोन, लेकिन नहि उठबै छै हमर फोन से, थाह छौ? उठेतै तू, हम तोरा मिलेबै। चल ने तू काल्हि खुना अपनो ला, घरे तू जेबै। मिला देबही ने। एकटा जान उ छै हमर, एकटा जान तू छिके हमर। जेना अपना के दोस्ती छै ने, लेकिन था सब जे ओकरे से बियाह करिए, हमहूँ ओकरे से करबै बियाह, चाहे दुनिया किछो कए ले। झगड़ा करै छै ताहिके लागि हमरा टेंशन नहि छै। मायो तऽ करै छै ने, ओ प्यारो तऽ करै छै ने। बाप रे गे, हमर जे छै ने कैंपस आरमे भेटैत रहै छै, तखनी एके बेर ताना करतौ तऽ लागैत रहै छै जेनाकि स्वर्गमे जेना चलि जाइ छियै। तर प्यार बहुत खूबसूरत होइ छै। तऽ हमरा नहि करै छै। हमरा तऽ की की करै छै से बाते छोड़ि देने, की कहब, लाज लागै छै। तोरा कथीके लाज नहि? अच्छा, एना केना करतै रहै छै, तोरा कहतौ? कहब। आय हाय बाप रे। एकदम सासो ने की होइ छै, जखनी अतानंद के हाथ देतौ तखनी कतेक इमोशनल भए जाइ छै आदमी। एतने मतलब मरे लए करैत रहै छियै। जब जब हमरो के मिलन हेतै, काल्हि बियाह शादी हेतै, तब तऽ हम तऽ ओकरे से बहुत बियाह दिन करबै। सोचि के ने अपने आप के कते देसी रहैत रहै छै, बहुत मतलब दोसरे किसिम के फीलिंग होइत रहै छै ने। लागलै जेना तू जेना केली से लागलै जेना कि बॉयफ्रेंड हमर केलकै ये। केलको ने, आ एते हँसी मजाक भेलो सब किछु। आ था छो टाइम देखी कते बोल हमर घर जेबै तऽ हमर माँ घर से निकालि देतै। नहि निकालतै, चल हम जेबो बड़ तोरा संगे एक संग। बहुत नीक लागल, तू जे कहै छै ने, लागै सुनते रही, सुनते रही। ल आब दोसर दिन आबि सुत न कहै छौ। दोसर दिन आबि ने। आब एक क्षण बैठ ना, हमरा कते नीक लागलै गे, लागलै जेना कि मन की छै पढ़ाइ लिखाइ सब छोड़ि कऽ ओकरा संगे चलि जाइ। घर जेबै तऽ कने देर फोनो करबै ने, तोरा लगमे छै तऽ फोनो। हँ, रिसायल छै, फोन तऽ करऽ पड़तौ। करऽ पड़तै ने। हँ, लेकिन बैठ ने, कनी गेला बहुत नीक लागल। बाप रे, कते नीक लागै छै कि तू तऽ हमर तऽ जहिना अपना दुनू गोरा मिलल छै ने, तहिना ओकरासँ। हाँ, सब तोरासँ गला मिलै छै ने तऽ हमर ओकर याद चलि आबै छै। हमरो तहिना अखनी चलि एलै कि यार। आब जाइ छै ल तू बैठ तखनी ने कनी हमरा गेला, तू तऽ महीना करते छी सब ना जाइ छौ, जाइ छौ करते रहै छियै। बैठ ने, कनी गेला गप कर न। बाप रे गे, कहलियै कि ओहिसँ सुनली, ओहिना हमरा की कहैत रहै हमर बॉयफ्रेंड जे चलू घुमै लए। चाचू। कहै छै कि नहि तू ओकरा कही, हमहूँ कहब। हमर बाइक लए कऽ आबै छै तोरा था छौ आ कहैत रहै छै चलू तऽ, लेकिन माँ के कारण से न नहि जाय लए पाबैत रहै छै हम कतहु, बुझलियै? चल ने, मिला लेबै कि जेबै ओहिठिना, जेबै घुमबै फिरबै, फोटो सोटो घिचेबै आ तब जाके रिलैक्स करबै एक छिना, तब जेबै परसूके नाम। एक दिन फसल हम सुति रहै छला अते सब हमर माँ के सुत नहि आबै सीधा। मन की होइत रहै सब कहियो हम तऽ आब तू जेबी अपने तऽ अखनी हम गीते गाबैत रहब ओकरे बारेमे, ओकरे बारेमे सोचैत रहै छियै। केहन दिन रहै छै, जखनी ओ आबै छै तऽ कते नीक लागै छै ने, माया जेना लागैत रहै छै स्वर्गेमे छी ने। स्वर्गेमे। सबके हर दुःख हर सुख कते नीक से बिसरि जाइ छै ने। हँ। फेर ओ चलि जाइ छै तऽ फेर तहिना के काल्हि तहिना अपना याद बिछोर भए जेबै। भगवानके कहै छै, भगवान सब किछु दुनिआँमे हर दुःख हम सहै लए तैयार छियै, लेकिन ओकरासँ बिछोर नहि हो सकै, नहि तऽ हम मरि जेबै। बहुत माया करै छै हमरा, बहुत माया ओकर। ओ जे एक दिन हमरा फोन नहि करै छै ने फासल, हम ओहिना भातो नहि खाइ छियै, भुखले रहि जाइ छियै। हमर तऽ माँ की कहबो, माँ एकदम से टोचर करैत रहै छै, काम कर। एक बेर खास अनाज कए अनाज कए छै ने तऽ हमरा तऽ लागैत रहै छै जेनाकि हमर प्राण लए कऽ चलि गेल। तोरा तेना करै छौ? लोक कका कैंपस मे नहि ने करै छै। कोनो बहानासँ इशारा देलक या एतऽ चलू ने, केना इशारा देलक, बस हम जाइ छियै। डरो होइत रहै छै, लेकिन जाइ छियै तऽ बहुत माया करै छै कि एक क्षण तऽ एना गेलो तऽ एना कऽ खास एना पकड़लो तऽ एना एना करतौ, एना एना तखनी तऽ रहै छै। तोरा कभी करना छ ना? करना नहि छै, हमरो करैत रहै छै कि, लेकिन ओ दिन सब हमेशा नहि आबैत रहै छै कि कामेसँ नहि फुर्सत होइ छै, ओकरो नहि आबैत रहै छै ज्यादा, बुझलियै? टाइम मिला कऽ आबै छै कखन काल, आधा 10 मिनटके लागि, बुझलियै? ले आब बेसी राति भऽ गेल छौ, हम जाइ चाहब ल जेबू, फेरो बोलू हेतौ। अच्छा, 2 मिनट रुकू, 2 मिनट, एक सेकेंड मात्र रुकू। तू ना जेना बॉयफ्रेंड करै छौ ने, तू तऽ तहिनांगे हमरा पकड़ि लेल छी चुम्बक जकाँ, बुझली ने? हमरा नीक लागै छै, एकटा तोही टा तऽ छी, ओ बॉयफ्रेंड छै, तू जान छै। एकटा काम कर ने। हँ। ओकरा छोड़ि दे, हमरे बॉयफ्रेंड बना ले। तखनी से बात बहुते कर लियौ सब किछु। आब देखै छी टाइम देखी कते भऽ गेल छै। आब एको सेकेंड हमरा से नहि रोकिए, आब हम चलि जायब। ओकरा जाय के मने नहि करै छै फेर। नहि जाय के मन करै छै, तू तोरे रहत घर ना बैठल, सब काम न करते, माँ मारते सब किछु। फेर आबियै की? फेर आब बोलू ला जाइ छै। एगो बात कहबो? कह न। सुन न, कहबो एगो बात? अतला कान, अत कान ला नहीं कता। हमर बॉयफ्रेंड एहन करैत रहै छै, ताहि दुआरे तोरा कहलहुँ। तोरे झगड़ा होइ छै। आब भरि राति चैन से सुतबै। लव you. फेर आबियै के? ला।